हँ कहियौ। कहाँ गेलहुँ यौ बेसु बाउ, लिअ तमाकुल तेजगर खाउ, पढ़ि लिख करब छिलब की घास, विदाउट इंग्लिश प्रमोटेड पास। धरू अपन पुश्तैनी पेना, पूर्व पितामह कैलन जेना, करू घूर करसी सुनगाओ, खटस चुटकी बात बनाओ। इंजीनियर भेल कते गनै छथि, झाम गुड़ी सब दिन गनै छथि, पढ़ लिख करत कहू की कऽ कऽ, घरक कंचा अपन दऽ कऽ, हो दियौ चुटकी सरिया के, फुरत बात तखन फरिया के, तेजगर पात तमाकुल मगही, चुनबै तऽ लागत खन खन बगही, सेकू भात दुनू सरिया कऽ, लिअ तमाकुल दुनू मिला कऽ, नोकर चाकर अनकर नौकरी, ताहिसँ अपन उठायब टोकरी, पर अधीनक बंधन छोड़ू, फाड़ू पोथी पेंसिल तोड़ू, अनकर करब किया पामोजी, बनल रहब हम सबके भौजी, ओ की माइक जनमल बेटा, हम की माइक उपजल टेटा, उपजायब खायब घर चोकर, कलम बला के राखब नोकर, सबसँ बुद्धिक बुद्धू हमी, मुँह छप उठल हमरो पम्मी, हम की माउ थिकौ अज्ञानि, अनकर बात लेबै हम मानि, हो तरह दे दियौ चाटी, अंग्रेजिया छोड़ू परिपाटी, उड़त चून नहि काटत ठोरो, कि धरफड़ करू गनै छी कोरो, पान करू रस चूसि चूसि के, मिथ्या नहि छी कहैत फूसि के।